धऽ देत। कथी कह लेती कलकतिया वाली हमरा हैं? ये उनटाले ओकरे खेत में काटे छियै घास आ कते गलगर से अहाँ बजै छियै आँय? कथी कर लेती हमरा आँय? बीघा के बीघा खेत रखने है, घर बना के पागल बना के कतऽ नि कतऽ पठा देलकै आ सतवा बेटा लऽ के रहै है के अपन काटबै। कथी कर लेती उ हमरा जरा लड़तै? सतवा बेटा ओकर है तऽ उ जनतै ने, यहाँ कैला छुटियाबै छियै ओते? ओकरा देखने तऽ हमरा देह झरकै हब। अपना बेटा के पढ़बै लिखबै है आ सतवा बेटा के जे रखने है तकरा तऽ करिकबा अक्षर सब भेटो नहि भेल है। कथी ई बात यहाँ एकटा जानै छियै कि पूरा गौवा जानै है? सो अपन अपन बेटा के पढ़ेलकै आ सतवा के नहि पढ़ेलकै ताकि जते जमीन जथा है से सब अपना बेटा के नाम पर कऽ दी। अठीबा तऽ कहियो जैने जैती नहि आँय, उ जानबे करतै कि हमरा जानि बुझि के नहि पढ़ेलकै या, आ जहिया जानतै नहि तहिया देखबै कते बड़का बवाल होइ है से। ये यहाँ कथी कहै छी, कोढ़ीबा अठीबा जे है ने से तऽ ओहि बुढ़िया के लागी सचो जान देतै, खाली रही माय माय कहने। छोड़ि दियौ ओकर किस्मत, उ कुछो करू, मगर यहाँ हमरा जोरे कैला लड़ै छियै यै? लड़ै नहि छी अहाँके, हम नीके बात कहै छी। अहाँ जे जाउ कटै छियै, उ जे देखत तऽ अहाँके छोड़ि देत, कुछो नहि कहत। आब दियौ ने, कथी कहली कलकतिया वाली? आ अयतै तऽ हमहूँ छोड़ै वाला छोड़ काटिते छियै। उनटा ले दोसरा खेत में घास काटै छियै, उनटा ले के अहाँ बजै छियै यै? अरे कथी यहाँ के खेतवा से अहाँ लड़ै छियै? यहाँ से लड़ब। हम बजलियै हम कलकतिया वाली दिया बजलियै ने। पथे से तऽ बजबे करबै। सुप्पत कहाँ कैला झगड़ा करै छी, की भेल अहाँ सबके? आइ ये अथी बा देखियौ तऽ एते बीघा के बीघा अहीं के हब आ कनिका हम ई जइ काटि लेली तऽ एकरा बड़ दिक लागि गेली। कथी कऽ लेती अहाँके माता राय? नहि कुछो, काटि लेली काटि लू। हाँ एहि करहीबा केहन छियै यै? यहाँ के लागी हम ओकरा से लड़ै छी, अहाँ केना उनट पलटि गेलियै? ए भौजी, एते धन संपत्ति के भोगतै? हमरा घर में भोगऽ वाला है आदमी? अहाँ सब मेहनत करै छी हमरे खेत में, केना काटे लेबै तऽ ओहिसँ घटि जेतै। या यहाँ तऽ एते नीक से कहि देली काटि लेतै तऽ कथी भऽ जेतै? अहाँके माय जे जानत नहि तऽ ओकरा चिबा जेतै। ये गदिया के वाही अबै है कलकतिया वाली। अहाँ सब चलि जाउ, दमाइ बात कहत। कथी बात कहते हैं? ओते काम करै छी यहाँ में, कनिका जई काटि लेली तऽ केना बात कहते? आय काट नहीं सकै छी। कथी बात होई? नहीं कुछ काकी। कथी भेलैया बेटा? नहीं कुछ माई, घास कटी छलै तऽ हम कहलियै काटि ली। घास हमरा खेत में एगो लाही तक नहीं उठा सकै छै हमरा खेत से। काम करै छै के मतलब कथी है? आ ये काकी, आ एक मुट्ठी काटि लेबी तऽ की भऽ गेलै? तऽ तो हमरा से पूछले है, ऑर्डर लेले है? से तऽ नहीं पुछलियै, तऽ की भऽ गेलै काटि लेली तऽ? की भऽ गेलै आँय? एहिसँ जेल भऽ सकै हौ, मर्डर भऽ सकै हौ। हमरा से तो एको बाजी पूछले? काम कर छै के मतलब कथी? तो चोरी कर लेबे खेत में? ये काकी, सएह बात जे हम एकरा कहली तऽ ई तऽ हमरा जोरे लड़ऽ लगलै यऽ। कैला लड़ऽ लगल हिया? ओते बाजू नहि, सतवे बेटा पे एते गुमान करै छी। आँय कथी बजले तो? तो ओकरा सतवा बेटा कहली? ई अपनो बेटा से बेसी हम एकरा मानै छी। आइ तो हमर दिल दुखा देले। हे, दिमाग ना मांगे, ये हमर माई है, हमरा माई के बारे में कुछ से बजली ना ठीक नहीं है। हम कथी गलत बाजि रहली हैं? जे होय से होय, कहबै नहि। ए, निकलो निकलो खेत में से, ए, निकलो जा। माई माई एकर सबके बात पूरा नहीं मानी, ई सब वही राति पागल से बजी। जेना अखन तक खेत में से निकालि देली नहि आ कोनो काम जे पड़त तऽ नहि आब हमरा घरे कहऽ लागी। निकलू ना। से कहि दै छी। माई माई तू दुखी नहीं हो, हम ही तोर बेटा छियो। माई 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 हे भाई, ए ए कथी सोचै छियै बैठ के? कथी कहू, हम कथी सोचै छियै? हाँ। उ कोढ़ीबा अठीबा कहिया मरतै? कहिया मरतै उ? आइए मर जेतै तब ने सब जमीन सब दीदी के नाम पर होतै, तब ने अपना दुनू के नाम पर आधा आधा अयतै। पागल शंका छै, अठीबा के नाम पर एकोटा जमीन नहीं है। तऽ ककरा नाम पर है? जीजा ने वसीहत पर लिखेने है जे अठीबा से बियाह करते तकरे जमीन हेतै पूरा। आब केना होतै तऽ? हेतै कैला नहीं, दीदी अपना पसीन से विवाह करेते अठीबा के, कैला कि अठीबा मूर्ख है, उ कथू बुझबे न करे है। लेकिन जल्दी कहियो न करबो, हमरा जमीन चाही। शांत रहू न, आइ ने काल्हि तऽ भइए जेती। भाई तऽ अहाँ चिंता नहीं करू। मामा कते जोर से तू बजै छ, देवारो के कान होय है, बजै छ कोई सुनि लेलक तब? हे लोल वाला, तू भगना छी? हाँ। आय तार कोनो काम लायक नहीं छी तू। कथी भेलै आब? आ माय कहाँ है? कतऽ हो तऽ अठीबा के पछा पछा जब घूमैत रही हब। माइयो कोन धिया पुता है, भैया के पाछा पाछा केना घुरे है? हे तू सब बाते नहीं बुझै छी। दीदी ने अठीबा के फुसला के राखे है, कैला कि ओकर बियाह हेतै, ओकर घरवाली के नाम पर जमीन जेतै, सब अपन ओकर घरवाली के जमीन नाम पर हेतै से दीदी अपना नाम पर करबेतै, ताहि दुआरे ओकरा पछा पछा रहै। माय हमरा तू कैला पिता गेले? पूरा गाँव के लोग कथी कहिए हमरा जे तो सतवा बेटा छै। बेटा तोरा सब अपनो बेटा से बेसी प्यार करै छी। ये हमरा मालूम है, दुनिया कथी कही ना ओहि के परवाह नहीं हमरा। देख हमर माय तऽ हमरा पैदा कऽ देलकै, हम मरि गेलै, ओ हमर अपन माय नहीं रहै, तू हमरा पोसले पालले, तू हमर माय छै। देखी दोसर जे कहै हमरा जे तो सतवा बेटा छै तऽ हमरा छाती में चोट दीदी लगल। कैला कहने छी तू काज? माय कथी भेल? अकेला कनै छी तू? कुछो नहीं। मामा केओ कुछो कहि दी माय के ना तऽ माय दुखी भऽ जाइ। भैगना तोरा से दीदी बहुते प्यार करो, ताहि दुआरे ओकरा बुरा लागि जाइ। आहो हम नहीं प्यार करै छियै। ठीक है बेटा, कोनो चिंता नहीं, अहाँ जा, अहाँ तऽ हमर दिल के टुकड़ा छी। ठीके तऽ कहै है, हम अपन बेटा छी जे हम सतबा बुझाइ छियै, तू अपन बेटा बुझाइ छ। है से बात जबान लगाबी भैया से मारबो कान के जड़ में कि ना? माय तोरा हम ना कोनो भी हालत में दुखी नहीं देख सकबो। मामी दीदी के खाय ला देली है? नहीं देली अखन। खाय ला दऽ दियौ ने। जा चल। लो खाओ ना। मामी हम पागल नहीं छी। छोड़ो, सब पागल है, नहीं कहते रहे हम पागल नहीं छी, तो पागल नहीं छी अहाँ? हमरा एना बंदी बना के नहीं राखू, निकलो दोबारा। खाए के हवा त खाओ, नहीं त एहन बैठल रहू, बंद रहू। मामी हमरा नहीं खाए दो तो नहीं खाए दो, लेकिन हमरा बाहर जाए दो, हमरा एहिमे नहीं निमन लगे, डर लगे घर में। अहाँ के बाहर जाए दो, सबके दिमाग खाए लगे, चुपचाप नहीं खाओ, एहिमे बैठल रहू। हे भगवान क्या दिन देखेला, हमरा बाबू के सतवा बताएर पागल करके बौरा गेल हमर बाप। बच्चे से हमरा भाई के अपना बसी में कऽ लेने आए। हम कनि जानै छियै, किछु बुझै छी आ बाजऽ चाहै छी तऽ हमरा पागल करऽ चाहैया। केहन बुद्धू ही एक नंबर के, सब दिन आबै छै भेटला, बात उत करै छी, बुझबे नहि करी हम प्यार करै छी जे एकरा से से। कतबो प्यार वाला बात सब करैत रहै छी तऽ बुझबे नहि करी। पक अनुषा हम चलि एली। अते लेट लगा देलियै? हाँ माय कहने छलियै जो खेत घूम के आग जन सब काम करी कि नहीं। एकटा बात कहू? हाँ कहू। केकरो केकरो नहीं देखैत रही तऽ कैला नहीं नीक लगैत रही? देखऽ के मन करी तैला। तऽ कैला? उहे तो देखऽ के मन करी तैला तऽ कैला। अहूँ तो बता जी का बात पूछी छी। कैला नहीं नीक लगी से बुझल? कैला? जब ककरो कोई पसंद रही ना, प्यार होई मन में, केकरो से प्यार रही है, हाँ। ओहि दुआरे नहीं नीक लगैत रही। एहे तै के मतलब अहूँ के हमरा से प्यार हवा? ए अब बुझली बुझली बहुते प्यार हवा अहाँके हमरा से, चलू घूमै छी। पागल बुझू ना हमर बात कनी। बुझ तऽ गेली अहाँके हमरा से प्यार है, तऽ आब चलू ने घूमऽ। हे भगवान कोन कोन बुझी छी ना? देखी हमरा बुद्धू बुझी है, सब बात बुझी छी, ताहि दुआरे तऽ कहली या। जाओ अहाँ तऽ हमर बात टारि दै छी खाली। बात नहीं टारी छी, सुन ना हे हमरा गाँव में ना हाँ। मेला लगा वाला है, चलब घूमा। हेतै। हम माय से ढुआ मांगि लेबै हैं, अब तऽ चलू घूमा। चल चल। हाय हाँ दीदी तो एना नहीं कर, हड़बड़ाई के नहीं हो बुझलही? हाँ। र जहिया हम बियाह कऽ के एलियै तहिए सोचि लेलियै तोरा बारे में। सुन कहा ना दीदी। देखी अठीबा के एहन बना देने छी, एहन बना देने छियै लोरहा जकाँ पत्थर बना देने छी। दीदी केनाहिते के उपाय तऽ लगा जल्दी। रे दालि भात के कर है, धीरे धीरे देखै छी फार्म सब सबके बिलटाइए देलियै, अपना सब हड़पिए लेने छी। ओकरा पढ़ाई लिखाई के तऽ एके बेर महीस है, ओकरा कुछो नहीं अबै है। अपना गोलगप्पा के पढ़ा लिखा के नम्हर बनेली, डॉक्टर इंजीनियर हमर बेटा बनत। बनतै की। हाँ, लेकिन ओकरा लगमे प्यारसँ ओकरे पक्षमे कैला रहै छियै जे जकरासँ हम कहबै ओहनेसँ ओ बियाह करतै। धीरे धीरे बियाह के बाद ओकर सारा संपत्ति पानि छेक कऽ हाँ तू अपन चलि जइहे। कतऽ हम चलि जेबै? अच्छा ठीक है, तहूँ रहिए तऽ अपना सब लऽ लेब ना। उहे कहलियो जे काल्हि लगतै से आइए कर ना व्यवस्था जल्दी। एगो टेंशन है, ओ पगलनिया किछु नहि फुराइया, हमरा मरबो नहि करिए वो। आइ गे दीदी, तऽ जेनाहिते ओकरा पागल केने छियै तेनाहिते आठियो के पागल कऽ दही आ पूरा धन संपत्ति अपना नाम पर कऽ ले। भाई तोरा दिमाग नहीं हो, दिमाग कतऽ गेल हो? यदि हम आठी के पागल बना देबै हाँ तऽ ओकरा बियाह नहि होतै आ सारा संपत्ति ओकरा होबऽ वाला कनिया के नामे कऽ देने बुढ़वा। अपने बौरला बौर गेल है, लेकिन हमरा कला के घेघ बना कऽ छोड़ि गेल है। सही बात कहली दीदी के, जब ओकरा पागल कऽ देबी तऽ ओकरा से के बियाह करतै? बस अखनी चल कनी छौरी पगलनिया के देखै छी। लग जाइ चाहे डांग लगाइयो का आबि ना। चल चल, में देरी कोन बात के, चल।